जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। जेनाकि अखन 2 दिन के बाद दीपावली है आ दीपावली दिन वएह दिन लक्ष्मी पूजा आ काली पूजा होइए। आ पूजाके दिन आबि गेल आ मैयाके जे जे पूजाके लेल जे सामग्री मन्दिरमे रहैए लागल, अगर ओ चोरी भऽ गेल तऽ सबसँ बड़का समस्याके बात भऽ गेल आ बहुत शर्मिंदगी वाली बात कहि सकै छियै जे मैयाके 2 दिन के बाद पूजा हेतै आ मैयाके मन्दिरमे सँ सामग्री उठा कऽ चोर लऽ कऽ चलि जाइ छथिन। अहाँ सबके बता दी जे अखन हम रहिका प्रखंडके सतलखा गाँवमे काली मंदिर ई स्थान अइ जतऽ हम छी। आ एतऽ सुनऽमे एला जे काली जी जेना देखैत हेबै मैया छथिन आ काली जीके अहाँके मन्दिर अइ। मन्दिरमे सँ देखैत हेबै जे ई घंटी सब एतऽ टाँगल छलैया, 5टा घंटी सब छलैया जे अहाँ देखैत हेबै ई लागल छै। आ एतऽसँ घंटी सब जे छै से चोर लऽ कऽ चलि गेलखिन, गायब भऽ गेलखिन। आब 2 दिन के बाद पूजा हेतै। जे आस्था आदमी जे छै से आस्था पर बाद जे पूजा छै तऽ अखन सौंसे जे तैयारी भऽ रहल अइ काली पूजा के। आ ग्रामीण सब छथि, हम हिनका सबसँ बात करै छी। की नाम अछि? हमर नाम लीलाधर झा भेल। आ की की ना की चोरी भेलै, कहिया भेलै? अहाँके रातिमे चोरी भेलै। आइए राति? हाँ, आइ रातिमे चोरी भेलै। आ की सब चोरी भेलै? छलैया पित्तलके अहाँके कलश छलैया, घंटी सब छलैया और अहाँके सराय बाटी जते मैयाके होइ छै पूजा सामग्री, पूजा सब जते सामग्री होइ छै ने, टोटल उठा कऽ लऽ कऽ चलि गेल। ए से जेड तक सबटा उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। बुझि सकै छियै जे 2 दिन के बाद पूजा जे छै आ पूजामे जो सामग्री मैयाके घंटी बजा कऽ आरती हैत आ हुनकर सराय बाटी पूरा पूजाके कलश तलश जे छै सबटा हेतै। आ ओ आब बात भेलै जे तुरंत 2 दिन के बाद या 2 दिन पहिले चोरी भऽ गेलै। तऽ ई जे एकटा कहि सकै छियै मैयाके जे लोक आबि कऽ सामान लोक दैया जे मन्नत पूरा होइया आ 2 दिन के बाद पूजा अइ जे धूमधामसँ लोक भक्तिमे झूमऽ लगैया, एतऽ आबि कऽ घंटिये ई केना मतलब की केना चोरी भेलै आ कतेक बड़का एकरा देख रहल छियै जे समाज पर जे छै मनुष्य पर जे छै एकटा सवाल उठि रहल छै। जी, आब एहि विषयमे की कहि सकै छी जे भगवान भगवती तकके नहि छोड़ि रहल हथि ईसब, तऽ मानि लिअ आगाँ एहिसँ पराकाष्ठा पर कतऽ जेता। जे देवी देवता लगमे हम अहाँ अबै छी, कोनो विपदा अबैया तऽ हुनका लगमे माथा टेकै छी आ ओ एहन आदमी छथि, की छथि, की सोच छनि जे अहाँके मानि लिअ घंटी मैयाके खोलि लेला। आब 1000 के एकटा घंटी छै, ओकरा 100 रुपैआमे कतहु बेच लेता। तऽ मानि लिअ ओ मानसिकता दर्शा रहलैए जे मतलब आब की कहू ओकरा। कहि सकै छियै जे पूरा जखन लोक मैयाके चीज भगवतीके चीज एलनि तऽ आब एहिसँ बड़का कोनो अपराधे नहि छै, एहिसँ पैघ कोनो अपराध नहि छै। आ केस तेस दर्ज करबेलियै मैया? हाँ हाँ, थानामे अथी कऽ देलियै? कोनो पता नहि लगलै? नहि, एखन तऽ पता नहि लगलै। आब देखू की होइ छै, परिस्तर तक अहाँके भऽ रहल छै। इंक्वायरी मे आयल छलै? इंक्वायरी मे आयल छलै। हाँ, थाना आयल छलखिन, इंक्वायरी कऽ कऽ अपन गेलखिन। आ फेर 2 दिन के बाद पूजा छै तऽ आब ई तऽ कतहु ने कतहु समाज पर ही एकर पड़ि जेतै। समाज हाँ, पूजा तऽ हेबे करतै। जे संस्था छै ने उएह सब अपन फेर हुनकर मैयाके सामान सब खरीदल जेतनि तखने फेर पूजा समिति के तरफ से, समिति के तरफ से चालू हेतै। चाहे जे मालिक छथिन तिनका द्वारा खरीदा कऽ देल जेतै। आ तऽ कते सालसँ पूजा होइया एहिठमा? राखू ने 50-60 सालसँ लगभग। 50-60 सालसँ तऽ पूजा? 60 सालसँ लगभग। आ ग्रामीण के मददसँ सब आदमी समाज? हाँ, ग्रामोके अपनो सब जते छै सब समाजेके अनुसार सब होइ छै, समाजेके अथी सब होइ छै। आ तब आस्थाके अगर बात हुए आ चोरी चोर जे छलै से लऽ कऽ मैयाके चीज गेलै तऽ, लेकिन बाँकी जे छै रौनकता जे छै से मैयाके कृपासँ तऽ अपन मैया जे छथिन से पूर्ति कए लेथिन, तऽ फेर समाज जे छथिन फेर अथी कऽ कऽ पूजा करबे करथिन। लेकिन की कहि रहल छियनि जे प्रशासनसँ केना ई जे मैया मन्दिरमे एकटा ओकर कदम जे छै से चोरके आबि गेलै, ई बड़का सवाल उठै छै। तऽ प्रशासनके कई तरहसँ जल्दी से एक्शन। ई बहुत पैघ बात छै। ई अहाँके बराबर ई चोरीके मामला जे छै से लगातार बढ़ि रहलैए। पिछला साल हमरा घरमे सँ मोटर खोलि कऽ लऽ कऽ चलि गेल, आङनमे सँ चारू कात छहर पड़ल छलै, तकर बावजूद हमसब सनहा दर्ज करेलियै थानामे। बराबर चोरी होइ छै, बराबर सनहा दर्ज होइ छै। किछु दिन पहिले पाठक टोल चौक पर 4टा दोकानके तोड़लकै, तऽ प्रशासन कोनो अमल नहि करै छथिन। जाहिके लेल मानि लिअ कि चौकीदार राखल जाइ छै। चौकीदारके काज छलैए कि अहाँ गाँव मोहल्ला जकर एरिया पड़ल ओकरा अहाँ टहलि कऽ रातिमे लोकके अपन जागरूक केने रहियौ। तऽ से सब साफ खतम छै। कोनो कतहु कोनो पुलिस प्रशासनके भय कतहु नहि रहि गेलैए, कतहु नहि। जहाँ कतहु रहलै तऽ छोट छोट जे छै से चोरी करैत करैत आइ मन्दिरमे। हाँ हाँ, जी जी। आ मानि लिअ मन्दिरमे ओहन तरहक नहि छलैया, अगर कीमती बहुत ज्यादा सामान रहितै तऽ ई बहुत बड़का। देखियौ ओ सब प्रयास केने, ओ प्रयास केने छलैया। ओ मैयाके अहाँके देखबै जे चुनरीसँ जे साड़ी पहिरायल गेल छनि ओकरा हटा कऽ ओ कोशिश केलकै देखऽके कि हुनका लगमे मानि लिअ कोनो जेवरी पहिरने छथिन कि नहि छनि कि नहि। तऽ ओकरा ओतऽ हाथ किछो नहि लगलै, चूँकि ओरिजिनल चीज ओतऽ छलैए नहि। तऽ प्रयास ओ केने छलैए अपना भरि जे ओतऽ अहाँके अगर बहुमूल्य चीज हमरा हाथ लागत तऽ ओ लऽ कऽ जायब। बाँकी हमर सबके एकटा भण्डार अइ, भण्डारोमे ताला तोड़ने छलै, लेकिन ओकर किछु सामान लऽ नहि गेल, चूँकि भारी भारी बर्तन सब छलैए तऽ ओहि दुआरे ओ सब नहि लऽ गेल। पूरा पूरी छोट छोट सामान सब छलैए, जेना सामान छलै सबटा लऽ गेल, मन्दिरके जते आइटम छलै, हँ जते छलै सबटा अपन लऽ गेल। मकसद तऽ ओकर वएह रहल हेतै जे काली पूजा छै तऽ ओहि दुआरे ओतऽ सबटा जे सामान हेतै से आनिकऽ राखल हेतै ओतै, मैयाके जेवर तेवर, हँ सबटा ओतै राखल हेतै, वएह घरमे राखल हेतै। आब तऽ टाइम नहि छै ने, मानि लिअ काल्हि पूजा छै तऽ ओ वएह सोचसँ आयल हेतै, लेकिन ओकरा किछु हाथ नहि लगलै, कारण जे ओ अखन तक ओतऽ आनल नहि गेल छलै। भण्डार घर खोललकै, ओहोमे किछु नहि भेटलै, नहि भेटलै से दोसर बात, रहितै तऽ सबटा जैतै ने। अगर ई छोट सोचिके थोड़े ओ चोरी करऽ लेल, ओ तऽ ई सोचिके एलै जे किछु पैघे हाथ लगतै, तऽ ओकर आओर मेन एकर कारण छै सब दारू गांजा भांग पीबैवलाके कारण छै, जकर पाइ नहि पुरलै, काज नहि करतै, धन्धा नहि करतै, हँ चोरी करतै, बनौली करतै, 1000के चीज लेलकै 200मे बेच लेतै, ओकरा पीतै। आज मानि लिअ जखन एहि नौबत पर आबि गेलै आदमी जे भगवतीके सामान तोड़िके बेच लेतै, तब ओकरा की कहि सकै छै? ओ इंसानियत खत्म भऽ रहल छै। बस एकेटा चीज छै जे इंसानियत खत्म भऽ रहल। आ काली पूजा जे है से परसू है, जेना देख सकै छियै जे काली पूजाके जे छै चारू तरफ जे पंडाल जे छै से लगनाइ शुरू भऽ गेलै। आ एतौ जे छै से किछु मन्दिर सब छै जे अहाँ सबके हम देखाबऽ चाहब, जे ई सतलखा काली मन्दिर छै, तऽ मैयाके देख सकै छियै कतेक सुन्दर भव्य आ मूर्ति छै, जे कतहु ने कतहु हाथ जे छै से सफाया करऽ लए ई मूर्ति पर सेहो एलै, जे कतहु ने कतहु मैया जे छथिन से जेवर तेवर पहिरने हेथिन, तऽ हम उठा लेबै। देख सकै छियै माता ताराके जे छनि से मन्दिर छनि एतऽ, आ इहोमे तोड़ने छलैया, घंटी लगलै, तमघैल छलनि एतऽ, इहोमे कलश जे छलनि ओ लऽ कऽ कलश लऽ गेलै, घंटी इहो घंटी छलैया, नारियल के नीचा मे धऽ देलकै ने, आ कलश उठा कऽ लऽ कऽ चलि गेल। आब एहिसँ की हेबाक चाही? देख सकै छियै जे आस्था जे छै से इंसानमे जे छै से हर जगह कुटि कुटि कऽ भरल रहैया। मैयाके जखन बात होइया, देख सकै छियै मैयाके एतऽ कलश छलनि हेँ, आ कलश जे ओ तामवला छलै से उठा कऽ लऽ गेलै, आ नारियल मैयाके एतऽ छोड़ि देलकै। आब एहिसँ बड़का अहाँ घिनौना काज जे छै से इंसान कए नहि सकैया। आ एकटा कलश काज केलक जे मैयाके कलश पर जे पूजा होइ छलै से तक नहि छोड़लक, हँ आओर सब जे लऽ गेल से लऽ गेल, कमसँ कम कलशो तऽ बकैस लेबाक चाही जाहिपर मैयाके सब दिना पूजा होइ छै। मतलब एकटा आस्थाके कहि सकै छियै जे घोर अन्याय कऽ कऽ ओकरा खत्म, एहन अन्याय केओ नहि केलक, एहन अन्याय अन्याय केलक, जे केलक से अन्याय केलक। भण्डारा घर है जतऽ मैया समिति तरफसँ जे छै से आ भण्डारा सबके लेल बर्तन खरीदाइए, जे ई भण्डारा घर है जे देख सकै छियै जे ई ताला जे छै से एकरा तोड़ि देलकै, लेकिन एतऽ भारी भारी चीज सब छलै जे उठा कऽ नहि लऽ गेल। सिर्फ ओ आयल चोर जे छलै से कतहु ने कतहु जेवर पर हाथ सफाया करऽ आयल छल, जे कतहु कीमती चीज पर जे छलैया से ओकर निगाह छलैया, ओकरा हाथ नहि लगलै, तऽ छोट छोट जे पूजा सामग्री उठा कऽ लऽ कऽ चलि गेला। एहि वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, आ पुलिस प्रशासनसँ जे स्थानीय रहिका थानाके छथि हुनकासँ हम अनुरोध करबनि जे ई छोट छोट जे छोट छोट टाइपके जे अपराधी अइ इएह छोट छोट काज करैत करैत बड़का काण्डके अंजाम दऽ दै छै, तऽ एकरा जे छै से छोटे काण्डमे जे छै अपराधी छथि हुनका जे छै से सजा देल जाय, ताकि ओ बड़ा अपराध तरफ नहि जाथि। जल्दीसँ जल्दी समाजसँ जे छै से सफाया करू, जे आबयवला जे छै से समाज जे छै से साफ सुथरा समाज रहत। आर ई मन्दिरके नाम पर जे मतलब बड़ा बड़ा काण्ड करै छथि, कतहु ने कतहु आस्थाके कहि सकै छियै जे आदमीमे तते कमी आबि गेलै जे लोक मन्दिर तक चोरी करऽवला जे छै से चोरी करऽ लए मन्दिर तक आबि गेलै, तऽ हिनका जल्दीसँ जल्दी पकड़ि कऽ सजा देल जाय।